भव्य जे छै से मतलब कि कार्यक्रम चलि रहल छै। आओर अगर कहल जाय तऽ जे छै से मतलब कि मिथिलाके जे छै से मतलब सर्वश्रेष्ठ जे छै से भजनके गायक आओर सङ्गे सङ्गे जे छै से बहुत पैघ जे छै से स्तर पर सिंगर जे छै से मिथिलाञ्चलमे छथि। आओर सङ्गे सङ्गे जे आवाज जे सुनै छी तऽ की मिथिला, की भोजपुरी, की हिन्दी, जे छै से अंग्रेज सेहो हिनकर फैन बनि जेतनि। तऽ तेहन जे छै से मतलब कि तऽ आउ सङ्गे सङ्गे बातो करबै। आओर हमरा लगैए जे हमर आवाज तऽ सब दिना सुनिते हैब, तऽ आइ जे छै से बातो करायब आ बीच बीचमे एनाहिते जे छै से बहुत कलाकार सब छथिन एतऽ, तऽ सब गोटेसँ बात सेहो करबायब। पहिले जे छै से मतलब कि हालाँकि जे छै परिचयके मोहताज नहि छथि आओर सूरजके जे छै से दीप देखेनाइ सेहो उचित नहि छै, तऽ ताहि दुआरे लेकिन जे छै से अरविन्द सिंह जी छथि हमरा सङ्गे। और एखन जे छै से पहिले गाना सुना कऽ आ फेर धीरे धीरे बातचीत गप सरक्का आ कनि कैमरा घुमा देबै जे राधे भैया हमरा साथे साथे सेहो छथि, ग्रामीण हमर, जे अहाँके जे छै से हँसैत हँसैत आ समय भऽ गेल छै सब आदमीके खाना खाइके, तऽ अहाँ सब घरमे जे छै से खाना पीना खाइत रहू, हँसैत रहू आ देखबै जे एक एकटा रोटी सब आदमी ज्यादा खेबै, ऐसे हमरा पूरा विश्वास छै। तऽ आउ जे छै से अरविन्द भाइसँ जे छै से की कहै छथि कनि संक्षिप्तमे कहि दियौ आ ओहिके बाद जे छै समय बेरल अथी केने जी। और सबसँ पहिले एक्टिव समाज के सब श्रोता के प्रणाम और संजीत बाबू के सेहो बहुत बहुत आभार जे अपन टाइम निकालि कऽ हमरा मौका दिलथि हन। और हमसब अखन दिल्ली में छी, राधे भाई के आवास पर मंगल भगवान के सेवा ट्रस्ट के माध्यम से मंगल कीर्तन भऽ रहल छै, जाहिमे अथी भैया के जे छै से पदार्पण भेलनि हँ। और एकटा हम अहाँ मिथिलावासी सौभाग्यशाली छी जे राम हमर पाहुन छथि और श्री राम भगवान के प्राण प्रतिष्ठा भेलनि हन जे नवनिर्मित मंदिर बनलै ताहिमे। तऽ गीत संगीत के चर्चा भेलैए तऽ पहिल उचित बनै छै जब तक ई हम अहाँ नवनिर्मित मंदिर के अपने सब देखने हेबै जे एकटा ट्रेड भेलैए जे 2 महीना तक मात्र राम भजन चढ़लैए यूट्यूब से लऽ कऽ सब चीज पर, प्लेटफॉर्म पर जतेक भी सोशल मीडिया छथि। तऽ हमरा संगे वर्षा सेहो बैसल छथि, संगमे राहुल तबला वादक हमर अनुज ओहो छथि। तऽ मिथिलाके सौभाग्य भेटल अइ जे हमरा अहाँके पाहुन राम छथि। एकटा गीत बहुत पहिलेसँ आबि रहलैए, आजू मिथिला नगरिया ने हाल सखिया, आजू मिथिला नगरिया ने हाल सखिया, चारू दूल्हा में बड़का कमाल सखिया, चारू दूल्हा में आजू मिथिला नगरिया ने हाल सखिया, आजू मिथिला नगरिया ने हाल सखिया, चारू दूल्हा में बड़का कमाल सखिया, चारू दूल्हा कमाल सखिया। माथे मन मोरिया कुंडल शोभे कनमा, कारी कारी कजरारी जुलमी नयन माँ, आहे माथ चंदन शोभे इनके लाल सखिया, माथ चंदन शोभे इनके लाल चारू दूल्हा में बड़का कमाल सखिया, चारू और श्यामल श्यामल गोरे गोरे गोरिया जहान रे, अखियो न देखली हसुनली हखान रे। अखियो न देखली न सुनली हखान रे। जुगे जुगे जीवे जोरी बेमिसाल सखिया, जुगे जुगे जीवे जोरी बेमिसाल सखिया, चारू दुल्हा में बड़का कमाल सखिया। हमर मिथिलावासी तैं गबै छथिन, हे सबसँ सुंदर मिथिला धाम, दोसर पायब कोन ठाम, सबसँ सुंदर मिथिला धाम, दोसर पायब दुल्हा दुल्हिन सीताराम, जनक पूरे दुल्हा। करबै गंगा स्नान, धरब जुगल मूरत पर ध्यान, करबै गंगा धरब जुगल। और एकटा प्रमाण छै, जखन हमर भगवान वैकुंठ जाय लगलखिन तऽ हनुमत लाल जी के कहलखिन अहूँ चलू ने। हनुमत लाल जी कहलखिन नहि सरकार, अहाँ संगे हम कतऽ जायब, अहाँके नाम जतऽ छै ततै हमरा रहऽ दिअ। एकर प्रमाण छै जे जतऽ कतौ मिथिलामे एतबो टा टोल देखबै ततऽ एतनो टा के हनुमान जी के मंदिर जरूर छै। जिनकर सेवक हनुमान जनकपुर में, जिनकर एखन एखन एकटा ट्रेड चलल छै, हो राम आएंगे आएंगे राम आएंगे, हो राम आएंगे आएंगे राम आएंगे, मेरी झोपड़ी के, मेरी झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे राम आएंगे, हो मेरी झोपड़ी के भाग आज, हो राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, हो राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी, हो दीप जला के दिवाली, मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे राम आएंगे, ओ मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे राम, ओ मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे राम आएंगे, हो राम आएंगे आएंगे राम आएंगे, हो राम आएंगे आएंगे, मेरी कुटिया का भाग आज जाग जाएंगे राम आएंगे, ओ मेरी झोपड़ी के भाग आज। प्रेम से कहियो सियावर रामचंद्र की जय। अच्छा, ई देखियौ जे हमरा सबके सौभाग्य के बात कहियौ या कॉपीराइट कहियौ जे भगवान के मिथिला में जे छै से भगवान के पानि ग्रहण भेल छनि और ओतऽ जे छै से हालांकि कहल जाय तऽ मिथिला में भगवान के मुंडन सेहो भेल छनि जे कि सिंगरी ऋषि स्थान में लखीसराय में, आ संगे संगे भगवान के पानि ग्रहण सेहो जे छै से मिथिला में भेल छनि। तऽ कॉपीराइट कहियौ या सौभाग्य कहियौ जे विश्व में मैथिले जे छथि जिनका भगवान के गारि पढ़ै के सेहो जे छै से सौभाग्य प्राप्त भेल छनि। तऽ मतलब कि एकटा गीत छलै ने जे भगवान के जे छै से कारी गोर कहि कऽ जे छै से मतलब किछु मिथिलावासी अथी करै छथिन। अरे राम जी से पूछे जनकपुर के नारी, बता दो बबुआ, ओ बता दो बबुआ। गैर यदि महिला पढ़ै छथिन तऽ से कने बेसी नीक लगै छै। लोग देत काहे गारी, बता दो बबुआ। लोग देत काहे गारी, बता दो बबुआ। लोग देत काहे गारी, बता दो बबुआ। राम जी से पूछे जनकपुर के नारी, बता दो बबुआ। लोग देत काहे गारी, बता दो बबुआ। लोग देत काहे गारी, बता दो बबुआ। तोहरा से पूछू मैं ओ धनुधारी, तोहरा से पूछू मैं ओ धनुधारी। तोहरा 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 से पूछू मैं ओ धनुषधारी, एक भाई गोर का है, एक भाई गोर का है, एक का है कारी, बता दो बबुआ। लोग देत काहे, लोग देत काहे गारी। एहने गारि सब बहुत छनि। एकटा छनि जे एहन सासुर ने भेटत ने कनिया एहन। ई गीत वर्षा बेसी नीक गबै छथि, हम चाहब एक लाइन सुनाबी। एहन सासुर नहीं भेटत नहीं कनिया एहन, यो एहन सासुर नहीं भेटत नहीं कनिया एहन। आने हन छबीली सन तार भेटत, आने हन छबीली सन तार भेटत। किया रूसल छियो, किया रूसल छी एखने सो दुल्हा कहू, किया रूसल छी एखने सो दुल्हा कहू। एत सोना के पिरही दुआर भेटत, एत सोना के पिरही दुआर भेटत। अपन कुलक आहा पहिने परिचय दिया, हम जे किछु मांगे छी से सब ला दिया। अपन कुलक आहा पहिने परिचय दिया, हम जे किछु मांगे छी से सब ला दिया। तखन जाका दुल्हनिया संग परना लिया, तखन जाका दुल्हनिया संग परना लिया। कतेक पढ़ने छियो, कतेक पढ़ने छी हमरा सँ दुल्हा कहू, कतेक पढ़ने छी हमरा सँ दुल्हा कहू। नहीं त ढाकी में भर भर के गार भेटत, नहीं त ढाकी में भर भर के गार भेटत, नहीं तो ढाकी में भर भर के गार भेटत, नहीं तो ढाकी में भर भर के गार भेटत, नहीं तो ढाकी में, नहीं तो ढाकी में, नहीं तो ढाकी में। अच्छा, मिथिला के संस्कृति देखियौ जे कतेक सुन्दर छै जे भगवान के विवाह जे भेल रहनि ओहिके बाद जे छै से हमरा सबके प्रचलन जे छै से बनैत एलै। शायद ई गीत जे छै से मौहक काल में सेहो जे छै से मौहक काल के गीत, मौहक काल के गीत छै। की ओकर वर्णन की छै मौहक काल के जे छै से, मतलब कोन समय में, मतलब फेरा फेरी थारी के होइ छै नहि? ई मानल गेलै हन जे मौहक आम मौह के एकटा पूजा होइ छै ने यौ राधे। मौहक के मतलब होइ छै दूटा थारी में खीर राखल जाइ छै। अच्छा, और ओकर एकटा खैती तहिना एकटा बर गेल रही अहाँके तऽ ओकरा मौहक होइ। एक मिनट कनि राधे भाई जे छै ने से अहाँ सबके कहि देलहुँ जे हँ एक एक इम्हर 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 हँ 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 बर गेलै बियाह करै लेल तऽ ओकरा मौहक बेरमे दूटा थारीमे खीर पड़लै। हँ ओ बेचाराके भूख रहै बड़ जोर लागल, तऽ ओ जखने देखलकै दूटा थारीमे खीर भफाइत खीर, ओ अपन थारीमे का पहिने साफ कऽ देलकै। गीत गाइन सब गीत गाबैमे लागल, ओकरा नहि तृप्ति भेटलै। बेचारा मानिते केना, बियाहमे आयल छलै पहिला बेर सासुर, कन्याके थारी जहाँ तऽ एक कर देलकै मुँहमे, एकटा बुढ़िया लप दऽ गट्टा दऽ लेलकै। कहलकै एहन अबै छलै। बर कहलकै कि हम किया नहि गेली जे ई हिनकर बेटीके हिस्सा छनि, हम तऽ बुझलियै एकटा खाइ लेल दोसर सेराइ लेल देने छथिन। तऽ बाबू ई होइ छै मौहक कालके, इएह होइ छै थारीमे खीर रहै छै आओर की होइ छै गीत। हँ देखियौ अहाँ सबके कहने रहौं ने जे मतलब कि दूटा रोटी जरूर एक्स्ट्रा बनबा लेब जे खाय कालमे अहाँ सबके दिक्कत नहि हुए। तऽ एनाहिते जे छै से इधर गाना और साथमे हँसाना दुनू जे छै से चलत आ बजाना। जी अगला की प्रस्तुति छै आब जे दर्शक सब बहुत नीक जे छै से पसन्द कऽ रहल छै? जी अगिला की प्रस्तुति, ओ तऽ राइतो बीत जेतै तैयो हमसब अपन प्रस्तुति दैते रहब। हँ हँ हम तऽ कहब जे आब एकटा मंगल भगवान हनुमत लाल जी के लंका कांड में से सुनाबी। अच्छा एक सेकेंड, अहाँ एखन हँ एखन अहाँ जे छै से मतलब कि एखन किछु देर पहिले चर्चा करै छलियै, हालाँकि हमर कैमरा पर मे नहि रिकॉर्ड भऽ पेलै, जे अहाँ मंगल भगवान के एकटा मंगल जे छै से मतलब कि ट्रस्ट बनेने छियै, ताहिके तहत जे छै से मतलब कि अहाँ सब जगह भजन कीर्तन। हँ होइ छै ने, लोक नया सालमे किछु नया सोचऽके प्रयास करै छै। तऽ गीत संगीतमे बहुत बेसी तऽ नया हम नहि कऽ पेलहुँ। हँ चूँकि हमरा पुरने चीज सब भेटल तऽ ओकरा अपन जे छै से नीक बेजाय कऽ कऽ गबै छी, लोक मानै छथि हमरा। एहि सालमे एकटा प्रतिज्ञा लेलहुँ जे हमसब जे अहाँ सब जे हमरा आरके बजबै छियै तऽ किछु ने किछु पाइ दैते छियै, हमहूँ कमाइ छियै, हमरा सङ्गे 10-20 आदमी छथिन सेहो कमाइ छथिन। एकाएक मोनमे आयल जे नहि किछु परहितमे सेहो काज हेबाक चाही, अपना लए तऽ सब करैए। मोनमे जागृत भेल एना, तऽ मोनमे सोचलहुँ जे मंगल भगवान सेवा ट्रस्ट बनाबी। मंगले दिनके ई मोनमे आयल तैँ मंगल भगवान नाम रखलियनि मंगल भगवानके। तऽ हमर एकटा हनुमान चालीसामे अपने सब देखने हेबै एकटा लाइन एलै हन, चारो युग प्रताप तुम्हारा है प्रसिद्ध जगत उजियारा। तऽ हमर भगवान मानल गेलै हन शास्त्रके अनुसार जे अखन कलिकालमे कलयुगके राजा के, तऽ हमर हनुमत लाल जी। तऽ मूल रूपसँ मंगल भगवान सेवा ट्रस्टके काज छै जे परहितमे जिनका कोइ आश्रय नहि छनि, एहि दुआरे जे मानल गेलै हन बहुत एहन परिवार छै जे जिनकर परिवारक मुखिया नहि रहै छथिन, तऽ ओ परिवार एकमात्र भगवानके आशा पर रहै छथिन। विधवा पेंशन कते भेटै छै? 400 टका, ओहिसँ महीनाके नूनो नहि हेतै। तऽ एवं प्रकारे जे एहि टाइपके परिवार छै ओहिके लेल मंगल भगवान सेवा ट्रस्ट जे छै से किछु सोचथिन आ आशीर्वाद अहाँ सबके चाही। और दोसर मंगल भगवानके एकमात्र उद्देश्य छै जे सब भक्तिमय वातावरणमे अहाँ सब सराबोर भऽ जाय। एकर मूल काज हमरा सब प्रारंभ केलहुँ हन जे जिनका किनको मोन हुए जे अपना घरमे सुन्दर कांड कराबी, 5टा भजन अरविंद जी से सुनी, तऽ कोनो शुल्कके एतऽ चर्चा नहि होतै। अहाँ सब मंगल दिन एकटा डेट निकालि कऽ हमरासँ लऽ लेब, डेट हम दऽ देब आ हम आयब। आ एकमात्र उद्देश्य रहतै जे भक्ति भजन अपने सब राम लग पहुँचऽके तऽ पहिने हनुमानके संग लेबऽ पड़त, ओकर मूल उद्देश्य से छै। और एकटा चीज हम निर्विवाद सत्य रूपेण कहि रहल छी, किनको कोनो बाधा हुए नहि होइत हुए कोनो काज, प्रत्येक दिन 2 बेर का संध्या वंदन और प्रातः वंदन में हनुमान चालीसा पाठ करू। एंटीबायोटिक के काज करत, सकल परिवार के जते कष्ट या जे मनोरथ रहत सब कुछ पूर्ण हैत। जय मंगल भगवान। बहुत बढ़िया, ताली एक बेर सब आदमी बजा के, वाह बहुत बढ़िया। एहि कार्य के लेल जे छै से वाक्य में सब आदमी जते आदमी देखै छियै दर्शक सब, तऽ सब गोटे से आग्रह करब जे जरूर संपर्क करू। और सही में कहलथि यऽ जे आजुका जे उपचार कहियौ और प्राथमिक उपचार कहियौ, जे भी उपचार कहियौ, से भगवान बजरंगबली जे छै से समक्ष रहै छथिन। आ सबसँ बड़का बात छै जे हम कतहु सुनने रही जे भगवान बजरंगबली लगमे सबसँ बड़का चीज छनि जे हुनका कोनो सवारीके जरूरत नहि पड़ै छनि। नहि, ओ तऽ उड़िते रहै छथिन, उड़िते रहै छथिन। तऽ मानिके चलू जे आओर कतहु जे छै से मानिके चलू जे लोक बहाना दऽ दै छै जे हमर ड्राइवर एखन नहि आयल यऽ तऽ हम नहि आयब। नहि, हुनका हनुमान जी के ड्राइवर के जरूरतो नहि छै, दुर्गा जी शेर पकथिन। हाँ, कोनो भगवती के बजेबनि तऽ कोनो अपन सवारी तकथिन, कोनो भगवान के। हनुमान जी तऽ फुर्र भऽ जाइ छथिन सीधे, एक बेर शक्तिमान जकाँ एना कऽ हँसत लैत उड़ि जाइ छथिन सीधे आ तुरंते अहाँ लगमे धप देत। आब सोचियौ जकरा जतऽ जे ड्राइवरोके जे आवश्यकता नहि छै तऽ ओ कतेक जल्दी अहाँके आबि कऽ कष्ट हरता। ताहि दुआरे बजरंगबली की जय हो, जय हो जी। अगला प्रश्न, मंगल भगवान सेवा ट्रस्टसँ जुड़ऽके लेल कोनो अहाँ सबके विशेष व्यवस्था करऽके नहि छै, एकमात्र हनुमान चालीसासँ जुड़ि जइयौ। हम बुझबै अहाँ सब मंगल भगवानके मानऽ लगलियनि। ओना मानैत एलियै हन, मानैत छियै अहाँ सब, ई नहि कहबै जे हमही एहिके दीप जरौलियै यऽ। हँ, जे नहि अवगत छथिन हुनका सबके हम दीप जराबऽके काज करब, आ से करब केना तऽ अहाँ सबके सहयोगसँ। अहूँ सब हमरा सङ्गे आबि कऽ एहिमे जे छै से मिल कऽ काज, एहि दुआरे जे 10 हाथसँ जे काज हेतै से एक हाथसँ सम्भव नहि छै। हमर सूरज बाबू छथि, दीपक बाबू, राहुल जी छथि, गोविन्द बाबू छथि। एक बेर जे हमर कैमरामैन छथि ने हुनकासँ आग्रह करबै जे सब तरफ कैमरा घुमा दियौ। जे एतऽ कहलहुँ जे एहि बीचमे कार नहि छथिन लेकिन कलाकार सब बहुते छथिन, हम पत्रकार सेहो छी, तऽ ताहि दुआरे एतऽ कैमरा घुमा दियौ जे सब कलाकार छथिन एतऽ, आ हम सब गोटेसँ बात करायब धीरे धीरे। कार एलखिन या तऽ कारे ने भेलखिन, हमसब ओहिमे कला लगेने छियै, कनि मनि कऽ लेलहुँ तऽ कलाकार भऽ गेलहुँ। बाँकी किछु कलाकार सेहो होइत छै। आ जेना अहाँ छियै पत्रकार तऽ अहूँमे कारमे लागल तऽ कहिया लागल हेतै तऽ गुरकबे ने करतै। चिट्ठी पत्री के बाद जे छै से ताहि दुआरे पत्र तऽ कार। जी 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 जी, अपने एक बेर नाम व्याख्या, नाम व्याख्या करबै। बहुते आदमी छथिन, एम्हरसँ शुरू करी तऽ शुरू कऽ दियौ संक्षिप्तमे। अनिल बाबू छथि। हाँ, तऽ अहाँ कहिए रहल छियै तऽ हमरा एहिमे कहऽके की। ओहिसँ आगाँ अहाँ बढ़ियौ। ई अमित ठाकुर जी भेलै, झा, सॉरी, तते ठाकुर ठाकुर भेलै आइ भरि दिन ने, कियाकि हमर टाइटल ठाकुर है। अमित मिश्रा जी छथि मैथिलीके प्रख्यात उद्घोषक, और हुनका बगलमे छथिन बौआ मनीष, जेकि बहुत सुन्दर गबै छथि। एखन इहो लागल छथि, आइ ने काल्हि अहाँ सबके बीच भयंकर रूपमे प्रस्तुत हेता। कृष्ण कुमार जी छथि, देहातसँ दुबर पातर, दिमागसँ बहुत पातर, मतलब सोचबाक बहुत हिनकर तीव्र क्षमता छनि। ई भेलथि कृष्णकान्त जी। हमरा तऽ राधे छियै तऽ दुनू गोटेके खूब पटैया। आ बगलमे बैसल छथिन, अ हटा दियौ, नील, अनिल। और ई अनिल जी छथि अहाँके बुझियौ भगवान कृष्ण रहथिन अर्जुनके सारथी, आ ई भेलथि बहुतो लोकके सारथी, हमरो कखनो काल बनि जाइ छथि। ई अनिल जी छथि और बहुत नीक लोक छथि। नेचरसँ ओतेक वाकिफ नहि छी लेकिन लोक नीक छथि। बाकी हाँ, कैमरामैनके कहबनि जे ई हिनका दिस कनि थुथुन पर करियौ ने कैमरा। हाँ, ई भेलथि अहाँके, हाँ ई के भेल, पृथ्वी। बाप रे बाप, हमसब हिनके पर छी बुझू। हाँ, सबगोटा माफी चाहब, लात लगैया अहाँके, हाँ, लेकिन ठाढ़ तऽ छी अहीं पर सबगोटा। पृथ्वी जी हिनकर नाम छनि। ओना मुँह हाथसँ सेहो कनि भरिगर बुझाइ छथि, लेकिन पृथ्वी जी छथिन ई, और बहुत पैघ संगीतके उपासक। अपन स्टूडियो छनि। की नाम है भैया स्टूडियो के? ब्राइट ब्लैक डॉग। दोस्तों तऽ दारू कंपनी होइ छै ब्लैक डॉग, ओकर नाम पर मे किया रखलियै? हाँ अच्छा, कोनो बात नहि, नाम में क्या रखा है, लेकिन वएह ब्लैक डॉग म्यूजिक कंपनी हिनकर छनि। अच्छा, एम्हर कैमरामैन के कहबनि जे फोकस करू, कैमरामैन फोकस करो। हाँ, ई छथि अहाँके हमरा सभक चहेता और मिथिला मैथिली के लेल अग्रसर रहनाहर, गीतो लिखै छथि, सुन्दर गाबितो छथि भाई सूरज जी। और आइ हमर सौभाग्य कि हमरा कुटियामे पधारल छथि, बहुत बहुत स्वागतम हिनको। आ बगलमे बैसल छथि चंचल मियाद के व्यक्ति जो कतहु शान्त नहि भऽ कऽ रहि सकै छथि। नाम हिनकर दीपक कुमार डिबिया जी। हाँ, हिनकर नाम छनि दीपक कुमार डिबिया जी। ओना अहाँ सब शॉर्टकटमे डिब्बी डिब्बी कहि सकै छी। हाँ, हुनका बगलमे गोभी छथि, सॉरी गोविन्द जी छथि। हाँ, ई हमर छोट भाइ छथि, अपन सहोदर, दुइएटा भाइए छियै धरा परमे। हाँ, और हुनका बगलमे मतलब की कहू, सार सार संसार सार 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 का मेला रे सार, तू ये बता कि किस सार का चेला। तऽ सार छथिन बैसल, और सार जे शब्दमे लागि जाइ छै ओ सार जे छै से मूल रूपसँ प्रत्यय छै, आओर सार शब्द जाहिमे लगै छै ओकर अर्थ जे छै से एकटा विक्षिप्ता अवस्थामे पहुँच जाइ छै, ताहि लऽ कऽ हम ओकर व्याख्या नहि करब। हँ, लेकिन ई छथिन कन्हैया जी, एक दू गोटेके मे सार छथिन। सार के चर्चा उठलै हन, आब कने एम्हर फोकस कर कैमरा। एकटा गीत हमारे बीच में एलै, हम गाबि देलियै ओहिना, लेकिन गीत के पता नहीं लोग ततेक पसंद केलखिन। मर्दवा को बेसी रील बनबै छलै, हम देख खूब देखलहुँ। एहन कोनो घर के महिला रील के माध्यम से जुड़ल छथिन ओ नहीं बचलखिन, सब बनलखिन। की तो एक तो ससुर हमर खिसिया, दोसर कन्या बड़ तमसा। एक तो ससुर हमर खिसिया, जखन बियाह कऽ के अबै छथिन तऽ दुल्हा के पूछै छनि माय जे बौआ सासुर केहन भेटलौ, तऽ नहीं पूछ। एक तो ससुर हमर खिसिया, दोसर कन्या बड़ तमसा। हमे गे सार भेटल अछि एक नंबर पर चट्टा गे, गेली जिंदगी हट्टा गे। गे सार भेटल अछि एक नंबर पर चट्टा गे, गेली जिंदगी हट्टा गे। और की ओना तो कनिया बड़ सुंदर सुंदर, जो कनिया हुए तो फूल के खेसारी नहीं भ जाए। आगू सुनियो की ओना तो कनिया बड़ सुंदर, मुदा छन चाल छुछुंदर, मुदा छन चाल छुछुंदर। हमें गे सरहोज मारे अनहरिया में धक्का गे, धक्का गे। अंतिम लाइन, हमर सासुर बड़ खंदानी, गर्दन कटवच नामी गामी। हमर सासुर बड़ गर्दन कटवच नामी गामी। मैं गे सच्चिदानंदक लोटिया बुरलै पक्का गे, गेली खट्टा गे। मैं गे अरविंद के लोटिया बुरलै पक्का गे। कैमरामैन से कहब जे जिनका स्वागत में ई गीत गायल गेलै एखन, हुनका दिशा कैमरा के निकल जी। हाँ, इएह छथि हमरा सबके परचट्टा। ओना हम एकटा ओरिजिनल सार के हमहूँ लऽ कऽ चलै छी संजीत बाबू। अच्छा, हाँ, यह एक बेर कैमरामैन कनि हमरो फोकस कऽ दियौ। हाँ, इहो छथि परचट्टे। सार के मेला लागल। हाँ, सार के मेले लागल बुझू। ओ बाबू, एकटा एम्हर एकटा बाम दहिन, दुनू तरफ बीच में बड़ कनिया, बहुत नीक। आब ई सभा के विसर्जन करैत एकटा हमर गीत, हाँ एकटा गीत हमर छै जे कि अबाल वृद्ध नर नारी सबके पसंद छै। जे बच्चा 2 साल के रहै छै सेहो कहै छथिन की बाबा हो बाबा की लिखला कपार में, बाबा हो साहब कतेक दुख हम संसार में, साहब ओ बाबा बाबा हो बाबा लिखला कपार में, बाबा हो बाबा लिखला कपार में। दोष हमर की भेल किछु ने जनै छी कोन जन्म के पाप कटै छी, दोष हमर की भेलै। किछु ने जनै छी कोन जन्म के पाप कटै छी। ओ कृपा तोरा सँ बाबा मंगै छी उधार में, ओ कृपा तोरा सँ बाबा मंगै छी उधार में। बाबा हो बाबा की लिखला कपार में, बाबा हो बाबा। और आब नहीं मनोरथ कोनो, नहीं कोनो से हमता, दुनिया में एलो कोन लागल अजंता। ने मनोरथ कोनो ने कोनो से हमता, दुनिया में एलो लागल कोन अदिनता। बाबा हो बाबा बाबा बाबा, आब नहीं मनोरथ कोनो, नहीं कोनो से हमता, दुनिया में एलो कोन लागल अजंता। हो ओझरायल प्राण हमर माया के जाल में, ओझरायल प्राण हमर माया के जाल में। बाबा हो बाबा लिखला कपार में, बाबा हो बाबा लिखला कपार में। ओ सच्चिदानंद वेदना लिखैया पुत्र अरविंद बाबा विनती गबैया। होते जब प्राण हम तो हर दरबार में, ते जब प्राण बाबा तो हर दरबार में। बाबा हो बाबा लिखला, बाबा हो बाबा लिखला कपार में, बाबा हो बाबा लिखला कपार में, बाबा हो बाबा लिखला कपार। महादेव अरविंद बरसों के कहियो के सोलो एक, हाँ एक मिनट, ई जे छै से की कहै छै बदबै छी। सबसँ पहिले जे कैमरा के पाछू में जे छथिन, कैमरा के पाछू में सेहो एक आदमी छथिन जे सबके जे छै से फोटो, हाँ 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 एक सेकेंड, कैमरा के पाछू में जे छथिन से सबके फोटो देखा देलखिन लेकिन ओ अपन नहि देखेलखिन। की नाम छनि हुनकर? नाम अपने कहियो बौआ। राहुल हिनकर नाम भेलनि। हाँ, आ ई धनौर के निवासी छथि, मुजफ्फरपुर जिला धनौर, आ हमरा सबके कुटमारे में लगै छथि। और संगे संगे जे छै से मतलब कि सबके जे मतलब कि सब जे तमसा जाइ छै तऽ सब अपन भाव जे छै से प्रकट कऽ दै छै, जेनाकि